हम जा रहल छी खाय लए मासु भात। ओहो सोचलियै चंपारण वाला तौला में जे बनबै छै से। एते गोटा के बड़ दिक्कत छनि हमर मासु भात से, तऽ अहाँ खाउ आलू कोबी, अहाँके जीवन में आलूए कोबी लिखल है। इनके 1:30 बाजि रहल है। देखियौ मासु चंपारण स्टाइल वाला मासु कोयला के आगि पर बनि रहल छै। पूरा प्रॉपर जे चंपारण स्टाइल मासु होइ छै। एकटा भरल छै मासु छै, सब आटा से साटै छथिन सब एकरा। ओ एके बेर बर्दाश्त करै छै। ओहो जड़ि के फाटि जेतै ने। छै आ देखियौ ओहिमे बनल छै, इहो फुटि गेल छै, जाहिमे मतलब दोबारा नहि बनि सकैया। आ ई देखियौ ई सब फ्रेश छै तौला मासु भात। आ ई सब कते आदमीके धधरो छोड़ैत हैत, तऽ अहाँ सब कोबी खाउ, हम पहिले कहलहुँ हेँ। बढ़िआँ पीस आनब खाली ताकि कऽ। सीना खाइए, दोनों सीने हैं, ये भी सीना। एकटा भाई के दियौ, एकटा हमरा दियौ, भऽ गेलै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी खाय लए मासु भात। ओहो सोचलियै चंपारण वाला तौला में जे बनबै छै से। एकटा होटल देखने छियै, चलू अगर बनबै छथिन तऽ ओतऽ खायल जेतै। आ कते गोटा के बड़ दिक्कत छनि हमर मासु भात से, तऽ अहाँ खाउ आलू कोबी, अहाँके जीवन में आलूए कोबी लिखल है। हम मासु भात खायब। भैया हमरा संगे भैयारी हमर की भाई मासु भात चलतै ने? भात खाओ। हाँ, बॉडी बनाओ। तहन बॉडी आ जो बनाओ। मासु भात नहि खायब तखन जे एक दूटा खास कऽ हम सबके नहि कहब, 2-3टा छथि क्रिएटर जिनका बड कष्ट छनि हमर मासु भात से। सबसँ पहिल बात जे मासु भात खाय लए अहाँके पचाबै लए पाइयो अतरियो चाही ने। अतरी लए, हाँ, पचबै लए अतरी आ खाय लए पाइ, बुझलियै? ओहो बात हम कहि दै छी, खराब नहि मानब, ई बस हेटर सब लए। जे सब हमरा पॉजिटिव व्यू दै छी, नीकसँ देखै छी, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। वीडियो देखू, एन्जॉय करू। लेकिन जे सब जरै छी, धधरा छोड़ैए, हुनका सब लेल जे मासु महग छै, बुझलियै? बना कऽ 1100 रुपैआ 1000 रुपैआ दोकानमे किलो भेटै छै, 700 रुपैआ मार्केटमे किलो। आ कोबी खाइ छी अपने मासु भात, मासु भात है, चिन्ता नहि करू। बाकी चलू अखन एक नंबर वीडियो देखायब। मौसम छै ठंडा, मजा आबि जायत की भाई? चलल जाय। इनके 1:30 बाजि रहल है, देख सकै छी। और हम सब निकलि गेलहुँ हेँ। मजा मस्ती एकदम मौसम छै यहाँ एकदम शीतलहरी जे कहै छै, प्योर शीतलहरी जकरा कहै छै से छै। तऽ चलू आब चलै छी, जगह पर पहुँचब। ई कचरमबद्ध भेल छै। चलू भाई बंद करू, लॉक कऽ दियौ। हांडी मटन जकरा कहै छै देसी पूरा स्टाइलमे। ई भेल अहाँके मोतिहारीके फेमस छै, लेकिन अपनो सब दिस आब भऽ गेलैए। ई आगि जारमे तापिओ सकै छी अगर अहाँके इच्छा हुए तऽ। सब जग में पानी भर के रख दो टेबुल पर। एही आगिसँ हिनकर सबके कारोबार चलै छै। मौसा यौ कोनमे मौसा सबमे छै? सब में रेडी है बाबू, सब माल रेडी। ये देखिए, ये देखिए, ये देखिए, हटाइयो ना, देखो देख लो कहाँ कोटा में चलाएंगे तब ना। देखिए, रुकिए रुकिए, चला देते। देखियौ भैया एकटा भरल छै मासु छै, सब आटा से साटै छथिन सब एकरा। सब पैकिंग होता है सब। कोयला के मिझबै छै ने, काज भऽ गेल छै दुआरे। आ जाए बेर बनबैत हेबै तै बेर नया तौला दैत हेबै ने? हाँ, देख रहे हैं, सब रिटायर ओ तौला फेका जाइ छै? जी जी। ताहिमे एक बेर बनि गेलै ओ तौला बर्बाद, सएह ने? जी, दूसरा बार बनाइएगा वो फूट जाएगा। जैसे देखिए की क्या होगा। की फुटि जेतै, केना फुटि जेतै? क्रैक हो छै। ओ एके बेर बर्दाश्त करै छै। हाँ, एके बेर देख रहे हैं। ओहो जड़ि के फाटि जेतै ने। एकटा तौलामे 2 बेर नहि बना सकै छी, कियाकि फुटि जाइ छै। देखियौ ओहिमे बनि गेल छै, ई फुटि गेल छै। आ देखियौ ओहिमे बनल छै, इहो फुटि गेल छै, जाहिमे मतलब दोबारा नहि बनि सकैया। आ ई देखियौ ई सब फ्रेश छै तौला, नया तौला छै, बनतै एखन ई सब। या देखियौ ई अहाँके रखने छथि। एकर हम प्रक्रिया बतबै छी जे एहिमे मासु भरि दै छथिन ई सब मैरिनेट कऽ कऽ, आ तकर बाद एकरा एहिपर धऽ कऽ, बुझलियै, आटा लऽ कऽ साइड दै छथिन, बुझलियै। ओहो देखा दिअ सटलाहा सब। हैया भाई इम्हर आनियौ। हैया देखियौ ई आटे लऽ कऽ साटल छै, ई एकदम तैयार है। देखियौ अन्दरमे मासु एकटा एकरा हैया एकरो अन्दरमे छै, फुल छै एकदम। हाँ ई बड़क रहल है भाई, खुशबू बढ़िया। हाँ एकदम गमक बढ़िया आबि रहल छै। ई इहो बड़क रहल छै। देखियौ मासु चंपारण स्टाइल वाला मासु। ई अहाँके एकदम चंपारण स्टाइल वाला मासु हम देखा रहल छी। मे अहाँके बनिओ रहल छै, देखियौ बड़कै छै से, देखबै बड़क रहल है, देखा रहल है। अहिना अहाँके या सामने वाला इहो बड़क रहल छै। एहिमे से हम लेबो करबै। एहिमे एहिमे खूब खदकै छलैए नहि, ई ठंडा है। और ई बड़कै कथी पर छै तऽ हैया कोयला पर, कोयला के आगि पर बनि रहल छै। पूरा प्रॉपर जे चंपारण स्टाइल मासु होइ छै से चंपारण स्टाइल मासु इएह छै प्रॉपर। जाड़मे आगिओ तापि सकै छी एहिठाम। देखियौ ने, आगि तापैके सेटिंग छै। ठंडा मौस गरम नहीं हो। कह जीरा राइस बना दे। नहीं नहीं, रह दियो जीरा राइस आ फिर नॉर्मल मौस भात दियो। जी जी ठीक। हाँ, प्याज दियो कस कऽ, बस भऽ गेलै। आओर एहिसँ बेसी नहि दियौ। प्याज मिरचाइ दियौ, भऽ गेलै। एहिसँ बेसी किछु नहि चाही। मुरई काटऽ लगलहुँ ने, सस्ता छै ने एखन। प्याज ज्यादा खिलाएंगे। हँ है ना, सब सस्ता। हँ, प्याज दियौ, मुरई दियौ, बस तहन ने भेलै जोगाड़। कारीगर ठीक आदमी छै, धाँइ धाँइ हाथ चलबै छै। देखियौ, तमसा गेलियै प्याज दैमे यौ, खूब तमसा कऽ देलियै ने। नहीं भाई। मिरचाइयो दऽ दियौ एकटा। मिरचाइयो देखियौ बा, मिरचाइ तऽ अपने सनके रखने छी। हाँ। मोटायल मोटायल, भुटबा भुटबा। देखियौ तऽ, एकटा के दऽ दियौ ने। हाँ, बस। चलिए, अब अपना हाँ, एकदम गरमा गरम दियौ। हड्डी वाला पीस देबै। हाँ, देखियौ, ई पीस अहाँ एकदम नीकसँ निकालू, बस। बढ़िया वाला पीस। हाँ, पीस ठीक है। गोल पीस है। सिद्ध रहबाक चाही एकदम नीकसँ। एकदम सर जी। हाँ। आप चिंता नहीं कीजिए, आपको अच्छा खिलाएंगे। अच्छा नहीं खिलाएंगे तो फिर गड़बड़ा जाएगा ना आपको। लाओ। चलिए ना। बस। बैठिए। दोसर निकालबै ने? जी हाँ। दुनू देखबै। भाप दऽ रहल छै। निकाला। दोसर। ये देखिए, देखिए तो चलेगा। कथी छै ई? हेवी दियौ कनि, जे भरगर बुझेतै। हाँ। ये लीजिए नल्ली। पोलियो मारल नहि निकाल। नहीं मारे, ये लीजिए, ठीक। आओर घटतै तऽ ओकरा चिंता नहि करू, हमसब छियै हो। जी जी, चलिए अब। भऽ गेलै। देखियौ, चंपारण स्टाइल मौस। अहाँ हाथ धो। हाथ बिना धोने। हाँ, हाथ बिना धोने खायब तऽ रंग बिरंगके कीटाणु अहाँके अटैक कऽ देत, बुझलियै? चल भाई। मौस भात के पावर। हाँ, माउस भात। एहिसँ कते आदमीके धधरो छोड़ैत हैत। तऽ अहाँ सब कोबी खाउ, हम पहिले कहलहुँ हेँ। जिनका सबके जलन होइए, सब कोबी खाउ भाय। जिनका सबके जलन होइए, सब कोबी खेता। आब देखै छियै। देखियौ। टेस्टी कनि। चारमे कनि बेसी स्वाद लगै छै। भाय, तू ही कही पहिले स्वाद। ए, बुट्टी पहिले उठा कऽ देलियै बीचमे। छै शुद्ध कि नहि, ओरिजिनल कि नहि? जान छै। छै, घीच दही। चलू, आब हमहूँ बतबै छी स्वाद। केहन छौ? अखन तऽ धीरे धीरे शुरुए केलियै, आगाँ आगाँ देखियौ। ठण्डामे जे मासु खेबै ने तऽ उर्दा बढ़त। खाउ। पीसो बढ़िआँ देलकै। दही कते लाजवाब छै ई। पूरा तेल वाला खाली देलकै। अंदर में ताकते देतै खाली। देखियौ भैया, ई नल्ली वाला पीस है। बड गरम छै रे भाय। देखिए, भाप कते निकलैया, बहुत गरम छै। ओह हाँ, अलग भेल। माउस भात पर जोर रहै अहाँ सबके। माउस भातके मेजर नहि छै प्याज। माउस भातके मतलब छै जे प्याज हेबाके चाही। ऊपरसँ। स्वाद छै भाई, ठीक, मजा आबि रहल है। ठीक छै। जरे वाला आदमी की कहऽ चाहबै, जे दू चारिटा छथि जिनका धुआँ छोड़ै छनि? ओ सब परेशान भऽ सके उसका वीडियो देख कऽ एकर देख। परेशान नहि हेतै ई वीडियो देख कऽ, अकच्छ भऽ जेतै जे वाह। पते नहि चलतै कॉन्टेक्ट में, कंटेंट में की बाजू। पूरे मे किछु नहि पुराइ छै तऽ हमर नाम लऽ कऽ। कोनो बात नहि, चलू, हमसब माउस खाइ छी, अहाँसब हमर नाम लिअ। जे दू चारिटा विरोधी छै हुनका सब लए, जे सब सपोर्ट करै छी, अहिना सपोर्ट करैत रहू, देखैत रहू। एकदम वीडियोके करकरा कऽ शेयर करियौ। यूट्यूब पर छी तऽ धाँइसँ सब्सक्राइब कऽ दियौ, फेसबुक पर छी तऽ फॉलो कऽ लिअ। बुझि जाइ छियै ने? बाकी माउस माउस भात खेबै तकर बादे कंटेंट फुरायत, नहि तऽ नहि फुरा सकैया। दोसरे कंटेंट लऽ कऽ कते दिन चलबै? अनका भरोसे कंटेंट दियौ। अनका भरोसे कते दिन? के दियौ बस। नहि, हमर सुनू ने, माउस सेहो एकटा बुट्टीके दइए दियौ की भाइ? एकटा के पीस मौसो ने हो। बढ़िया सीना वाला पीस खाते हैं ना। हाँ हाँ, लाओ ना। ला। बढ़िया पीस आनब खाली ताकि कऽ। ओरिया कऽ आनि रहल छथि। लाओ लाओ। सर ये हो गया चाप। एहिमे दियौ, एहिमे दियौ, एहिमे दियौ। नहीं, न, मतलब कौन सा सीना खाइए? दोनों सीने हैं, ये भी सीना। एकटा भाई के दियौ, एकटा हमरा दिअ, भऽ गेलै। तऽ सोचै के की छै? दियौ ने। दुनू गोटा अपने छियै, एहिमे दियौ अहाँ। बस बस, जोड़ लेबी भाई? नहि रहै छै। कहै छौ ओरिजिनल माल। हाँ, ई पीस छौ भाई। प्योर ओरिजिनल। गजब चीज है तो सीना का। अपन ठंडा। पोखरि, तीन तीन टा, दू दू टा। माछ मारि कऽ अपन पोखरि के आ माउस जाहि होटल मे मोन भऽ जेतै ओते खा सकै छी। भैया देखियौ, सीना वाला पीस भेटल है। हम तऽ आब भात नहि लेब, भाई कनिके लेला है। भाइयोके खुराक कमे छनि। भाइयो एक अथी हम पहिल बेर लेलियो आब भात। पर्सन लेला है। एकदम रोटिए खाइ छी ज्यादातर। बस एकेटा बात कहऽ चाहब, जे सपोर्ट करै छी खूब सपोर्ट करू, आ जे विरोध करै छी हुनका कहब, जलो मत, संघर्ष करो। की भाई? चलो चलो मत, संघर्ष करो, जीवन में आगे बढ़ो। अहाँ कतहु देखबै तऽ पहिले हम खा लेब, एकरा लेट हेबे करै छै, सब ठाम लेट होइ। हमरा धीपल नहि खाइए। ई अहाँके सम्हरि कऽ एक्सीलेटर क्लच ब्रेक पर पैर दऽ कऽ मौस खींचैया, हमसब सीधा गनगना देलहुँ, एक बेर सीधा गनगना देलहुँ। की केहन लागल भाई ठंडा में मौस भात? की? पावर लागै छै। मौस भात तऽ पावर एलौ ठंडा में। वाह, अहाँके टूथपिक भेल अंग्रेजीमे, मैथिलीमे दत खोद्दा कहि सकै छै एकरा, जेना जरूरत नहि छै। मिश्री सौंफ जे रजनीगंधा गुटखा खेतै तिनका लेल नहि छनि, हमरा सब एहन गरीब आदमी लए छै। खा पी कऽ आब कनि हाथ सेद लै छी। ठंडा छै ने, हाथ सेद लेनाइ बहुत जरूरी छै। फेर घर पर जेबे करबै आब। चलू। एहि ला लेल जाइ छै कि दाँतमे कतहु फँसि गेल हड्डी गुड्डी, ओकरा खोचारैत रहियै। तऽ दंत खोदा लेली किया? हम कहाँ लेलियै? लऽ लेलियै शौक से, एना कऽ राखले। सिनेमा छै ना, गुंडा से राखे मिथुन चक्रवर्ती बनले है रो। गाड़ी अनलॉक कर। ना हमर परमिशन में तू गाड़ी नहि जा सकै। खोल ना गाड़ी तहन ने जेबै। परमिशन हम लए रहल छी। देखियौ सॉल केना राखि देने छै। हे महादेव, कहै नहि छी। तहन अपने गाड़ी छै, कोन छै? चलू, गाड़ी स्टार्ट कर दियौ, घर जाके छै आब। तऽ अजुका मासु भातमे स्वाद बेसी छलैया। तऽ बहुत आदमी छै जिनका मासु भात वाला वीडियो बड़ नीक लगैया, कमेंटमे अबैया। कते गोटा छथि जे कहै छथि हम खेनाइ शुरू कऽ देलहुँ। कते शाकाहारियो लोक छथिन, कहै छथि हम वीडियो देखै छी। बहुत लोक भेट होइ छथि, तऽ हुनका सभके ठीक छै, लेकिन भाई जे आदमी दू चारि आदमी का धधरा जे सुनै आदमी छै के जलन हेतै ओ तुरंत सोचत रोस्ट बना के लाइक व्यू लऽ ली। लेकिन फायदा नहि है। अनका भर से कते दिन हैं? दोसर के भरोसे कते दिन? बाकी चलू, अहाँ सब बनल रहू। अखन एक से एक ब्लॉग एतै। ठंडा के मौसम छै, जबरदस्त जबरदस्त ब्लॉग। आ नया साल आबै वाला है, की केना तैयारी कऽ रहल छी अहाँ सब? हम सब नया साल में एकटा एहन पिकनिक के विचार कऽ रहल छी, अगर संभव भेलै मजा आबि जायत नहि भाई? तऽ भयंकर बनभोज। मजा आबि पिकनिक जेतै। हाँ, चलू, ई ब्लॉग के बनल रहू। नया साल इन एडवांस। आगा देखै छियै की केना होइ छै।